नमस्कार सब गोटे के, हम संचिता कर्ण। आइ हम गहूँम के आटा से बिस्कुट बनाबऽ जा रहल छी। ओहिके लेल हम लऽ लेने छी एकटा बर्तन। एहि बर्तन में हम धऽ लै छी 2 बाटी गहूँम के आटा। 1 बाटी से कनि कम हम लऽ लै छी एहिमे चीनी। छोटका बाटी से 1 बाटी जते हम लऽ लै छी एहिमे घिउ। घिउ के बदला सनफ्लावर सेहो यूज कऽ सकै छी। आधा चम्मच लऽ लेलियै हम खाने सोडा। 2-3 टा इलायची के हम थुरि कऽ लऽ लेने छी एहिमे। दूध सेहो हम लऽ लेने छी 1 कप। दूध ई सुसुम छै, बेसी गर्मो नहि छै, ई ठण्डो नहि छै, सुसुम दूध छै। एहिके हम पहिले खूब नीकसँ हाथसँ 5 मिनट जते मिक्स कऽ लै छी। खास्ता देलाके बाद एकरा खूब नीकसँ मिक्स करऽ पड़ै छै। साथे इहो देखऽ पड़ै छै एहिमे खास्ता पुगल छै कि नहि। ओहिके लेल एहिके मुट्ठी बान्हि कऽ सेहो अहाँ चेक कऽ सकै छी। यदि बन्हा रहल छै तऽ खास्ता एहिमे ठीक छै। ताहिके बाद एहिमे कनि कनि कऽ दूध ऐड करैत एहिके मिक्स करैत जेबै। दूध सब एके बेर नहि देबै, नहि तऽ गीलो भऽ जेतै। ताहि दुआरे एहिमे हम कनि कनि दूध धऽ कऽ मिक्स कऽ लै छी। एते आटा में पूरे हमर 1 कप दूध लागि गेलै। एहिके हम धीरे धीरे अहिना कऽ कऽ 10 मिनट तक मिक्स करब। आटा के कनि कड़े मिक्स करऽ के छै, बेसी गील नहि करऽ के छै। आटा हमर मिक्स भऽ गेल छै। आब बिस्कुट बनाबऽ के लेल ई आटा के हम छोट छोट लोई बना लै छी। सबसँ पहिने आटा सानला के बाद बेसी देर छोड़ऽ के नहि होइ छै, ताहि दुआरे हम एकरा अखने बना लै छी। छोड़लासँ गील भऽ जाइ छै। साथे एम्हर हम लोहियामे धऽ दै छी तेल गरम होबऽला। आ एम्हर हम बिस्कुटके शेप देबऽ के लेल पहिने रोटी जकाँ बेल लै छी आटाके। एकटा कोनो ग्लास के मदद से हम एकरा गोल गोल काटि लेब। अहाँ किछो से भी गोल शेप में काटि सकै छी एहिके। तकर बाद एक्स्ट्रा पार्ट सब जे छै से हम हटा दै छियै। एहिना कऽ हम दोसरो बेल लै छी। अहूके हम सेम प्रोसेससँ काटि लै छी गोल गोल। कोनो चमचाके डंठासँ हम एहिमे गुड्डे बिस्कुट जकाँ शेप बना दै छियै, खत खत जकाँ। एकरा बेसी जोरसँ दबा कऽ नहि बनबऽके छै, हल्के हाथसँ ऊपर ऊपर मात्रे दबाबऽके छै। तेल हमर एम्हर नीक जकाँ गरम भऽ गेल छै। आब एहिमे हम एक एक कऽ कऽ बिस्कुट धऽ दै छियै छानऽके लेल। शुरूमे एकरा हाई फ्लेम पर हम रखबै, तकर बाद एहिमे बिस्कुट सब धऽ देलाके बाद एकदम लो फ्लेम कऽ देबै। आब एहि बिस्कुट सबके हम एकदम लो फ्लेम में ही फ्राई करबै, जैसे कि भीतर तक पके आ क्रिस्पी बने। हाई फ्लेम पर छानला से ई ऊपर ऊपर से पाकि जाइ छै, भीतर से ई काचे रहि जाइ छै, नरम रहि जाइ छै, बिस्कुट जकाँ क्रिस्पी नहि होइ छै। ताहि दुआरे एहि चीजके विशेष ध्यान देबै कि बिस्कुट फ्राई करैत काल गैसके एकदम लो फ्लेम में राखब। आब हमर बिस्कुट सबके धीरे धीरे कलर चेंज भऽ गेल छै। आब हम एकरा पलटा दै छियै दोसरो साइडसँ सेकाय ला। 6-7 मिनट तक फ्राई केलाके बाद हमर बिस्कुट सबके कलर एहन भऽ गेल छै, आबी भऽ गेल छै। एकरा हम निकालि लै छी। जे एक्स्ट्रा तेल सब छै सेहो गाड़ि दै छियै। अहाँ सब देख सकै छी बिस्कुटके कते नीक कलर आयल छै, ई भीतरोसँ एकदम क्रिस्पी बनल छै। अहिना कऽ हम दोसरो बिस्कुट सबके छानि लै छी सेम प्रोसेससँ। एहि बिस्कुटके अहाँ सब चाइयो साथे खा सकै छी, बच्चा सबके टिफिनोमे दऽ सकै छी। ई आटाके भेलाके कारणसँ बहुत हेल्दी होइ छै, साथे टेस्टियो होइ छै। एक बेर जरूर ट्राई करब। अहिना कऽ हमर दोसरो बिस्कुट सब फ्राइ भऽ गेल छै। ओहोके हम निकालि लै छी। एहि बिस्कुट सबके आब हम एकटा दोसरो शेपमे बना लै छी। दोसर शेपमे बनबऽके लेल सबसँ पहिने हम बेल लेलियै। आब एकरा हम चौखूट काटि लै छी चाकूके मददसँ। एकरो एक्स्ट्रा पार्ट सब निकालि लै छी। एकरा हम फेरो बिस्कुट बनबऽ लए यूज कऽ लेबै। अहिना काटि कऽ हम एकर चाकूके पाछा दिससँ हल्का हल्का हाथसँ ओहूमे खत खत बना देबै। दुनू डिजाइनमे अहाँके जे डिजाइन नीक लागत ओ बना सकै छी। ई बिस्कुट एक बेर जरूर ट्राई करब, ई बहुत टेस्टी होइ छै। आ केहन बनल सेहो कमेंट कऽ कऽ बतायब। यदि हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब, साथे शेयर सेहो करब। अहिना कऽ हम इहो बिस्कुट सबके फ्राई कऽ लेलियै। हमर बिस्कुट सब बनि कऽ रेडी छै। दुनू शेपमे सँ अहाँ सबके जे शेप नीक लागत से बना सकै छी। एहि बिस्कुटके अहाँ सब 1 महीना तक स्टोर कऽ कऽ खा सकै छी, खराब नहि होइ छै। एकरा अहाँ डब्बामे बन्द कऽ कऽ राखि सकै छी। एहिके हम डब्बामे बन्द कऽ कऽ राखि लेब। वीडियो देखऽके